रागवानी के, हमर अमरपाली के, हमर अक्षरा के। आइ तोरा खेसरिया नाम लऽ जेबौ, पवन सिंह नाम लऽ जेबौ, निरहुआ नाम लऽ जेबौ, सब नाम लऽ जेबौ। चल आ, तैयो नहि जेतै, नहि सुनतै। ककरा नाम जेतै? कलुआ ना तऽ कलुए नाम लऽ जेबौ। चल आ। आइ तऽ हम अपना बतूके 1.5 किलो चना खिएलियै हन, 1.25 किलो दालि खिएलियै हन, आ अखनी तक एकोटा जे है से बकरी वाली नहि आयल हन अखन तक। बड़ी बोर भेल जाइ छी। हे भगवान, भेजऽ एकोटा ग्राहकके, बकरी वाली सब के भेजऽ। कम से कम रोजियो रोटीके सवाल है, कम से कम रोजियो रोटी होइ, भेजऽ जल्दी तत्काल। जे हम तमाकुल लगबै छी आ देख रहल छी, पेरा पेरी ताकि रहल छी, एकोटा बकरी वाली सब नहि आयल हन। बतूके तऽ चना खिया कऽ मस्त केने छियै, अखनी तक एकोटा आयल हन। दुइयो तीन गो कस्टमर फँसि जेतै तऽ रोजी रोटीके सवाल है, जरूर जे है से भरि दिनके खर्चा निकलि जेतै। अखनी तक तऽ एकोटा नहि, तब तक तमाकुल दऽ रहल छी। करबै की, पेड़ो ताकि रहल छी, कहीं दूर दूर तक ककरो नहि देख रहल छियै। इधरो से नहि आबि रहल। अभी तक देख रहल छी, एकोटा जे है से बकरी वाली नहि आबै है, नहि नहि एम्हरे से आबै है। अखन तक पेड़ा पेड़ी ताकि रहल छी, बहुत देर बैसलो भऽ गेल। भगवान भेजऽ, दुइयो चारि गो ग्राहक आबि जाय। बहुत देर से बैसल छी। भगवान दुइयो चारि गो ग्राहक भेज दए कम से कम, जैसे बकरी वाला या बकरा वाला होइ, जे भी होइ, आबि जेतै कम से कम। भरि दिन रोजी रोटीके सवाल है। एकोटा जे अभी तक आयल हन नहि। भगवान जल्दी भेजऽ, हे मालिक, भेजऽ जल्दी। अभी तक भरि दिन बैसलो छियै, कते काल भऽ गेलै बैसला, बाप रे बाप, 1-1.5 घंटा भऽ गेलै बैसला, अखन तक एकोटा नहि बकरी वाली सब आयल हन। भेजू एको दूटा, हे भगवान, भेजू। तब तक एक जुम धऽ दै छियै। अखन तक जे छै चल ना, कैला रूसल छै? लऽ जेबो नहि बतू हम, तैयो मुँह लटका के बैसल है। चल एने घूम, मुँह लटके के देबो हियाँ थुकने हम तोर छाय। चल, देखै छी की भेलै हमर काजल राघवानी के, हमर अमरपाली के, हमर अक्षरा के। आइ तोरा खेसरिया नाम लऽ जेबो, पवन सिंह नाम लऽ जेबो, निरहुआ नाम लऽ जेबो, सब नाम लऽ जेबो। चल आ। तैयो नहि जेतै, नहि सुनतै। ककरा नाम जेतै? कलुआ ना तऽ कलुए नाम बजबो। चल आ। वाह, कलुआ के नाम पर चलै छै धीरे धीरे। चल चल ना, पवन सिंह नाम लऽ जेबो। आइ पैर पर कहा ना। चल। बाप रे, कलुआ बड़ पसंद छै तोरा आ पवन सिंह, ओकर नाम पर चलै छै। आँय, फेर रुकि जेतै। चल, हमर काजल ये, हमर राघवानी ये, हमर पाली ये, कते नाम दऽ देने छियै। चल चल। चल दोस्त, घूमे जाके। चल ना, कैला मुँह लटके रहे छै? चल ना नीके नीके, एना लोक चलले हन? गे गे, सुन ना, कहाँ जा, कहाँ जाइ छी? कहाँ जाइ छियै? लऽ के जाइ छियै एकरा बकरी वाला नाम हे ने आना। अरे अरे, बकरी वाला के बोतो वाला से, बोतो वाला नाम नहीं जेबी? हाँ, बोतो वाला नाम लऽ जाइ तऽ छियै। हमरा से न पूछते? कै लेल? हमरा नहि देखल है? हमरा 3 बेर लऽ गेलियै, बुझली, चौथा बेर लऽ के जाइ छियै। केना करे है बकरी ना इतना ना करे है? एना तो करे। अच्छा सुन न, तऽ हम चलियो साथे। कै लेल? हमरा नहि देखल जे तू साथे जेबी। देखल हो तोरा? तब की। पता हो बोतो वाला के नाम? नहीं, बोतो वाला के नाम नहीं पता है, लेकिन घर देखने छियै, हम चलि जेबै। तऽ हमरा से न पूछ। कै लेल तोरा से पुछियो? हमरा नहीं देखल या जे तोरा से पुछियो। के नहीं विनोद विलास से पूछे है? तऽ की रे? हाँ, ओकर नाम विनोद बोरा है, बोरा। बोरा? हाँ। ई कोन नाम होइ छै विनोद आ जरूरी बोरा? पड़तो तोरा। काटी वाला तऽ कथी भऽ जाइ? आ बोगिया नहि तऽ तोरा दे, मतलब तोरा बकरी के जरूरी छै तब ने लऽ के जाइ छै बकरी के। हट। सुन रे। चल। सुन ए, की भेलो बकरी के से? कते बेर कहियो के लऽ के जाइ छै बतू नाम। किया बोते लगलो जाइ छी? कैला बतू नाम लऽ जाइ छै? बताहा सब नहि छै, घोरे है सब। हम तऽ चल बुझै चल छियै। चल चल के हमर काज बागवानी, हमर पालू। आ चल। सुनही ने गे, धड़फड़ायल छी कथी लए? लेट होय, हमरा घरो नहि वापस जाइ के है। बड़ा जबरदस्त दलनी लागल है कल। केना करे, हम तऽ गाँव में एते छौड़ा के बकरी के रे, देखलियै। बकरी। बकरी के कहै छियै। पागल सब। चल। छी। एके तऽ गेला कि नहि गेला? भोगिया रे तऽ देबो गरिया हम एठमा। जो जो लगा तो जो लगा। हमरा किछु कहै छी? चल। हम कुछ बजल रे। हां, आ देख रे, बकरी के लट कहिए गे। सुना सुना, गे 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 गे, हमर जरूरी नहीं। हाँ, तोरा जरूरी हमरा कैला रहते, तू बता त। हमरे पता है कि बोतो वाला कहाँ रहे। जेना लागे हमरा पता है नहीं, हम 3 बेर लऽ कऽ ओकरा गेल छी हमरा। ए साला, ई की चली रे? की भेलो तोरा? करुआ रे। जब से यारावा हाथ सर के चल गेलू, हमर तो पहले से छोटे छोटे चुके रे, सासु सब बुझाई देला। छौरी के आए छोरी हो से रे तोरा देख। मुझे जा। अरे, हमरा तो पान अपने मने मन छिछेले के तो टांगो छिछेले गेले त लागे कि मोगिया बनाइत लागे त के देखा। हमरा तो लगे बहुत जगह या लोग अकरा से गोतू वाला लग जाए है। हां। एते सुंदर भके या छौरी, लाज नहीं होई हौ? एते सुंदर भके तोरा रहा तो भूलिए माय गेलै। बाप तोरा तोरा भाई भाई चढ़वा दे हौ। कि हम लऽ कऽ नहि जा सकै छियै? भाइये लऽ कऽ जेतै। ने करी छोरी लगे जाके तेरा बिल्लो। जो ठीक कली, ठीक कली। तू जो, तू जो, तू जा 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 ले चल सार तू जा रे। हे चुप। एने ना। हे गई छौरी, सब लबरा लुच्चा है। चल, तोरा हम बोतू वाला लग ल चलै हे। छी। तू तू बाहर हां, हे हे हे, तू आगे ला जा, चल जो जो हे। सारे के भिजाइए दे। हट ना रे। तू जो हमर छेबे छे रे, अपना माल हमारे रोजी राखे। चल चल, हमारे हे जा। ए ए, सुन ना, हम चल ना, चल। कैले रे? हम चल जेबै अपने टाटी वाला, बड़ा परेशान केने जाइए ने दैया हमरा। गाड़ी दे ये रे बे। ए रे रे, तू जो जो ने निकल जा तो पीछे से जल्दी। हे, तोरा की होई? निकल जा तो। तोरा की होई हौ? आ चल। सुना सुना, चल चल चल। त जो ना, तू तऽ पहिले। अच्छा, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी। ए, अभी घर है, घर में। घर द्वार है गए। बाद में घर है। गए गए, सुना सुना, गए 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 गए। सुनाए राजा जी सुहाग वाली। पागल तागल भऽ गेलै छौ। हट जाई बिजली बिगर जाई रतिया। जब तक नहीं बताबी तो हम नहीं लो का जाएंगे। करबो चुप तू ना। अनहरिया में? लुच्चा लबरा। का करबो तू अनहरिया में? चल ना है, तू सब चुप रह, तोर के बात सुन हम बकरियो ने जाइए। जते की आने जरूरत चल। बकरी के तो ज्यादा जरूरी है। कहाँ से चल आवे सब? ई साला कतऽ से पहले आबि गेलै रे? साला हमरा लोग 11 बजे दूर को बड़ा गहरा गइल छलै, पूछ ले। सार भूत ना। हां, कथी में? ढेला हमरा में नहीं टोक तू। आ ना। ढेला पर। सार धरा तऽ सटक गेल हमरा। जे हम सपोर्ट करियो। हम पकड़ के नहीं, ले चल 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 चल। तोरा कहै छलियो हमरा साथे चल। ल चलै छियो, हमरे हमरे दे। लबरा लुच्चा है छड़ा से कहलियो तोरा हमरा साथे चल, बोतू वाला लग चल। ई देख, हमरा के यहां से निकाल। ल जा तू, चल चल। रे, छोड़ ना रे। जोरे तू जो, हम जाइ छियो। सब परेशान कऽ के चल चल चल। इहो ने जाए, तोरा आर के देख कऽ बकरी आब डर से बकरी जाए। किया नहीं जेते बकरी के? हम बुझै छी। चल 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 ना, चल ना। हां। आ आ। आब जाइ से भी देख लेलकै। ओइ, लेकिन इधरे है, केना मालूम छलै रे? पता नहीं, देख लेलकै। चल चल चल। अरे, केना केना होतै से देखा, ओकर बकरियो तो होने। चल। सार हे भूत ना, बड्ड मार मारबो। आ ना, देखै छी छै ना, बस। बड़ा मुँह लटकेने रहै छै हमेशा हमर बकरी। आ। सुते ना सुते देबे, साथे जगाबे, सुते। बकरी के लऽ कऽ एलियै हँ। बकरी के? हँ। हैं? अहाँ तऽ एना देखै छी जेना पहिली बार एलहुँ, 3 बेर आबि चुकल छी अहाँ एतऽ। हमरा आबो तऽ पहिले तऽ एलियै ना अहाँ तऽ केना ने देखिए ना के। बुझा बुढ़वा कहाँ एखन हरा गेलै हन। अरे, ठीक है है, अकर बहिन आयल होता, ई तो नया है। हे रे, तू छत्तर चले ही हां। कत कुर्सी पर लग छी रे। सार भूत ना, सार कपारे फोड़ दो सार। ओ ओ, सुन। ससुर, सुन, गलती कर बदला, हमर ग्राहक के कस्टमर है, हम ने देखभाल करबे, तू सब देखे लागे। का गोर लागे छियै? ए गोर गोर, तू हट रे। हमरे शुक्र मना के हम ही लग लऽ के लिए हम छौरी के। तऽ बकरी के छौरी के रहते। अरे, अखन हमर ग्राहक है, तू सब जो न मरद ना। ई कथी ला बार बार घुसे? काम कर हम। हमर ग्राहक है ना। अरे अरे, सार भूत ना। करुआ चल के कपारे यहाँ फोड़ तक के कपार चल मारे। चल यहाँ से, घरे चले के हम ही लग लिया हन। चल तू। बात वाला केना की कते की होय हो? तो एमे तोरा कथी लोभ हो? हमरा नहीं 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 लोभ है। जो। कनी लोभ छलै। अच्छा, जा रे, करब बात। अच्छा, बकरी के अथी लगे पाल खिएबै? हँ। हैं? तऽ हम बतू के जे है से 1.5 किलो चना खिएलियै हन। हँ। 1.25 किलो दालि खिएलियै हन। तऽ फीस मालूम है अहाँके? कते फीस है? पहिले लऽ के जाइ छै, आब तऽ फीस तीस लेब ना अपन। हँ तऽ से जानि लिअ, बादमे झटमे नहि करब। नहि, नहि करबै। तऽ ठीक छै, जाउ, एहि बगलमे छै कुटेसर। ओने आ जाउ। है? हँ, ओहि बगलमे छै, जाउ। ठीक आ छै। पाल खिया के आउ। ठीक आ छै। हमर हँ। फीस दऽ के जायब। हँ, दऽ के तब हम जायब। तम्बाकू लगा रहल छी। आउ उम्हर से आ हमरा फीस दऽ के जायब। ताबे एतै ने, आइ तऽ भगवान भेजिए देलकै 150 रुपैआ। आइ कमेबै, पूरा परिवार मिलके एकदम खेबै, एकदम बम बम रहतै। हूँ हूँ। आ चल चल, आब देखै छी, आब बुझि हमर बात। की? की भेल? कते भऽ गेलै? हँ। ओ आइ 1.5 किलो चना, 1.25 किलो दालि जे खेने छलै ने, ओहि हम हमर गोतबे है कमाल के, बुझलियै? तुरते जे से अहाँके भऽ गेलै। एकटा बात करू ने तऽ। की? हमर जे है से फीस दऽ ने दियौ, 150 रुपैआ। फीस दऽ दू? हँ, तऽ फीस देबै ने। आ डेढ़ जानै छियै महगाई के युग है, 1.5 किलो चनाके दाम कते भऽ गेलै, 1.25 किलो दालिके दाम भऽ गेलै, हमरा 150 रुपैआ दऽ दियौ। यौ, लेकिन पैसा अभी एको गो नहि छै हमरा पास। ए, एना नहि करू। जा, नहि छै पैसा। बुझलियै हम? आँय, पैसा नहि यऽ? नहि छै पैसा, देने छलै बुझाय, रास्ता मे गिर गेलै। छौड़ा सब नहि देखै छलै केना करै छलै? तऽ अहाँ तखन छौड़ा सब साथे लट्टा पट्टी करतब दीदी में, हम की करू? हमर तऽ दऽ दिअ। हम फीस छौड़ा हमर। संगे लत्ता पट्टी करते आबि गटी बांध के चक्कर में हमर पैसा गिर गेल रास्ता में। अरे बकरी तऽ बकरी, तीन गो के लइयो कहाँ आयल छली, चारि गो के हमरा हम दुआ पर? लगा छै तुम की वाला से अपने आयल छलै पीछे पीछे। अहीं के पीछा कर दिया सर। आ एना करू, एना नहि बम को। ओ बम को नहि, हमर पाइ दऽ के जाउ। जा, अभी नहि छै, दऽ जाउ। नहि, केना छै? अभी नहि छै, आबि नहि। दऽ जाउ घर से। पैसा हम केना दऽ देब पाइ के? हम अहाँके घर जानै छी, कतऽ है घर नहि है से? नहि जायब तऽ हम आयब ने दै लए पैसा अहाँके। जाबे हमरा देब ने पैसा, तबे हम अहाँके जाय नहि देब। एना से बुझि केना नहि लिअ। जाय देबै? अहाँ बान्हि के रखबै हमरा की? बान्हि के रखो। गे मैं हाथ छोड़लक? किया नहि? 10 गो लोक के बजाबै छै हम। बजेबै, हम फीस दऽ के जाउ। हे कुर्बान, तऽ फसाइए देबै, हाथ पकड़बै हमर तऽ छोड़ हाथ। फंसा देबै केहन साथ में? हमर हमरा जे है ने, हमर हमर ओ जो रोज देखियौ, हमर जे ओ 1.5 किलो चना, 1.25 किलो जे दालि खेलकै हन, ओकर जे हमरा फीस नहि देबै हमरा अथी रोज, तऽ हमर फेर भी जीवन रोटी केना चलतै? बाल बच्चा केना तऽ खेतै? हम कखन कहलहुँ नहि देब? आबै छी ने पैसा लऽ के तऽ दऽ देब अहाँके। केना आबै छै दऽ देबै? हम पहिले दऽ के जाउ। गे मैं हाथ छोड़लक कि नहि छोड़लहुँ? फेर अहाँ हाथ छोड़ै वला सवाल नहि, पहिले हमरा दिअ। मतलब हाथ नहि छोड़बै? हाथ नहि, हमरा पहिले चाची वाला हाथ, हाथ छोड़, हाथ छोड़। की होला? नहीं तो हाथ पकड़िए मुखिया, नहीं हो तो हमर हाथ पकड़ तू, हाथ पकड़ मुखिया, हाथ पकड़ तू। मुड़ी बता बता के थे पर मारबो तोरा हम, तोर पतियो को लके चल जेबो, तोरो मार के नीक नहि होतो तोरा। चल तू, चल। बकरी जल्दी ने चल, जल्दी जेतौ, तोहो ने जेबे। तोरा नीक नहि होतो जोगे। हमर 1.5 किलो चना, 1.25 किलो दालि खा के हमरा बतू से तू ठकि के अथी करवा लेला। तोरा नीक नहि होतो, लेकिन तोहर बकरियो ने जेतौ, तूहो ने जेबे। जो बाप रे बाप, जाग तोर लगे। ई छोरी बड़ी जुआल छलै हो, बड़ी जुआल छलै। छोरा सब ठीक कहै छलै, तऽ छोरी के फेर हम नहि पढ़ियो, तोरा ठकि लेता हो। लेकिन ठीके ई ठकि लेलक हमरा हो। बाप रे बाप, टांग के तोड़ि देलकै, दारू भसका देलकै। बाप रे बाप, जाइ छी आब, की हम जवाब देबै अपना कनिया के? बाप रे। यौ, जाय कतऽ छी, ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।